बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या, राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या, राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। फोफी। हाँ मंगला। की आइयो कॉलेज जाके प्लान है की? कॉलेज जाके विचार तो नहीं छै। तो कतौ साइड में चलै छी, नहीं तो हमरा कॉलेज जाय तो बोर भ गेल छी अब, ताहि दुआरे कहलियै रेस्ट कर लू हम। तो की विचार? जे विचार अहाँ के। अच्छा हाँ, हाँ। तो देर कोन बात के, चलो तो बैसू। हाँ हाँ बैसली। हाँ चलो। आई तो अब खूब मजा आए तो यहाँ के साथ घूमे फिरे हंसे गावे मौज करे में सही में। के जब अहाँ के साथे रहे छी ना तो भर दिन केना बीत जाए से पता नहीं चले है। और वहाँ जब घर पर रहे छी तो लगे छै जेना पिंजरा में बंद छी, आ जखने अहाँ के साथ अबै छी तो लगे आजाद पंछी के तरह आसमान में उड़ान भर रहल छी हम। आते बैठबै? अच्छा ई बहुत शांत जगह छै। अच्छा एत आराम से बैस के गप क सकै छी, दिल के बात क सकै छी एक दूसरे के शेयर। हाँ अगर दिल के बात पूछे छी तो हम तो चाहे छी कि सब दिन अनाहिते सब दिन सब रात अहीं के साथे रहू, कियाकि अहाँ के साथे जब रहै छी ना तो कोना दिन बीते छै पते नहीं चले छै। और वह जब घर पे रहै छियै बोर भऽ जाइत रहे, पहाड़ भऽ जाइत रहे हमर दिन। अच्छा कहिया रखबै अपना साथे हमरा? अरे यहाँ जहिया इजाजत देबै तहिया। ओनाहिते कहै छी, आ जहिया कहब तहिया रखबै नहिये ने। अरे राखब, कैला टेंशन लै छी, कैला चिंता करै छी? आँय हम अहाँ के छी, अहाँ हमर छी। हाँ हाँ। ये छोटकी। हाँ ये दीदी। कहलो कि शिखर में तो राजीव निवास है अहाँ लग। देखी अहाँ कहले रहतियै तऽ बाजार में ले लेतियै ने ये। आइए हम बिसरि गेलियै, आ जाले हम शिखर आ राज निवास नहीं खाइ छियै ताले हमरा मन चटपट चटपट करत रहै है। घर पर जो देखै छियै नहीं खा पाबै छियै, आ कनी बाहर भीतर निकलली तऽ एगो दूगो पुड़िया जाले खैली नहीं ताले हमरा मन नहीं भरत रहै है। ये दीदी की चलছি ना घरे पर खानो बनावे के होतै। तू जा की खाना बना, दुबकी लार के बैठ रहब आ उ धोछी आत ना त खाना बना के देत। हमरा खाना के नाम पर बगझर लग जाय है, हमरा खाना पीना नहीं मन करैया बनावे के। ई बात अहाँ सही कहै छी, हमरो ने खाना बनावे के मन करतै। और धोछी बनतै तब ना, देख छी कौला जाय है टिंग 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 करे त कौला से आबे भर थारी खाए आ बस कोनो काम न धंधा करै छी। लेकिन आइ खाना पीना हम नहीं बनेबै, आ बनैते ओहे धोछी के बेटी बनैते, आ नहीं बनैते त आइ हम ओकरा चरसा नाप लेबै। पता है एगो बात, अपना सब जे एना छुप छुप के मिले छियै ना, अगर कोई देख लो त कते गलत कहते, ओने तो भी ए रिश्ता के गलत नाम दै छै। हाँ ताहि दुआरे हम चाहै छियै कि अपना दोनों कोई शादी के बंधन में बन जाओ, हमेशा साथ रहो, ताकि कोई गलत नहीं कह सके, सबके सामने सर उठा के रह सको। तो की विचार आके? अरे समय के इंतजार करू ना, समय आवे दियो। कथी समय आवे दियो? बहुत जल्द दोनों गोटा शादी के बंधन में बंध जेबे। की नहीं तो कोई कुछ देखै छियै ये? हां ये देख रहल छियै, ई धोछी अपने ननद फोफी है ये। हां ये कहलो कि घर पे सब हमरा खोजते रहते, जाओ हम अब। अरे इतने जल्दी 2 मिनट रुको ना तकर बाद चल जाओ। इतने जल्दी कथी है? सरकार के तो मने नहीं भरे है, 2 मिनट रुको 2 मिनट रुको। ओना तो हमरा डर लगैत रहे, अगर कोई जब बुझ जेते त अहाँ से मिलना है हमर मुश्किल भ जेते, ताहि दुआरे नहीं चाहत रहे छी कि अपना दोनों के बारे में कोई भी जाने। ये छोटकी। हाँ ये दीदी। ई धोछी घर से निकले है कि हम जाय छी कॉलेज पढ़ेला, आ एत पर छौरा के साथे नॉलेज ले रहल है। देखै छियै ना दीदी? यहाँ सहिए कहै छै ये। सुन कथि कहै छी, मोबाइल है? अरे मोबाइल त है, रुको 2 मिनट या फोटो खींच लू, आ न त ई धोछी घर गेला के बाद गाल नहीं लगे देत। सही बात कहै छी। चलू ना घर छोड़ दै छी अहाँ। हां वैसे तो ठीक है छै, कियाकि हम पैदल जेबै त देर लगते, अहाँ छोड़ देबै त जल्दी चल जेबै। चलू त और बढ़िया वाला बात छै, अहाँ के साथे कम से कम एते वक्त और त रहब। छोटकी। हाँ ये दीदी। आबैले कहानी में मजा। ई धोछी के बेटी के नहीं हम कना कना भरैलो तो हमरो नाम नहीं बम्मा बाली। अरे हरियर हरियर घास काटी लाजबै बथानी हमर खेतै गैया, ओ हमर खेतै गैया। आ सब्जी तोड़ का गेलै गाँव के चोरनी दैया, ओ सब्जी तोड़ का गेलै गाँव के चोरनी दैया। गाँव घर के चोरबा चोरनिया सब जतेक हरा हरा सब्जी सब ये सब तोड़ तोड़ के लऽ लऽ के भागि जाइए चोरा के। आँय बुझा तऽ एते महीना से घिरा रोपलू, करैला रोपलू, भिंडी रोपलू, सब रंग के सब्जी रोपने छी, साग उपजेने छी, आ से एतुका बेटवा डाही के बेटा बेटी जलमलबा डाही सब सब तोड़ तोड़ के लऽ कऽ चलि जाइए। देखियौ बाहर बुढ़बा घास काटै है, देखा दै छै बता दै छै बेटी के तऽ सत मारती है। ए बाबूजी, बाबूजी, की है बाबूजी बाबूजी करे ले चलि गेलहुँ हन। हमरा पर एना चिल्ला के नहि बाजत, कहि दै छियै। जी बाबूजी। एलियन हमे ताहिन के काम से एलियन, कोनो अपना काम से नहि एली हम। हाँ बड़का हमर काम से एलहुँ हन, बहुत बड़का काम से एलहुँ। बाप रे बाप रे, तमासन के बेटी के कहाँ दुनू कहै छथिन गे दाय फेरा लवली लगा ले आ कॉलेज जो। आय हाँ तऽ कॉलेज जेतै नहि, पढ़तै लिखतै नहि, अहें जकाँ अनपढ़ गवार रहतै। आँय ज्यादा लबर लबर नहि बाजथुन, कहि दै छियन। अखन ते जे मोबाइल में का फोटो जे देखैबन तऽ पैर लग से जमीन खिसक जैतन। हाय कथी मोबाइल में का फोटो देखाब अहाँ? कथी मोबाइल में का फोटो देखाइए? देखा दिए छोटकी, देखा ना देथुन। अच्छा देखा दै छ, देखा जा देखथिन जा बेटी की गुल खिला रहल छ। ई तऽ झुना लालबा के बेटा मंगला है। मंगला साथे मोटरसाइकिल पर बैठ के आ प्यार मोहब्बत चोच में चोच लड़ावे छलन हँ। हाँ हमने सोचने छलहुँ कि हमर बेटी एते बड़का कदम उठायत, एते बड़का कदम उठायत। जखन जे बेटी सज सवर के जाय छन आ हाफ कोट पहिर के जाय छन तखन मना करै छथिन नहीं हमर बेटी कॉलेज पढ़त। हाँ तऽ हम सब जब बोलबै तऽ बाबूजी के तऽ हमरा बेटी के देख के जरैया, बाप रे हर बेटी पढ़त नहीं तऽ अहाँ सब लखन मुरुख चपाटत। हम सब चुप मुरुख अहाँ सब, चपाट छियै। चुप अहाँ सब, एहन तेहन बात ककरो ने बाजू हमरा बेटी के बारे में। ओहो आई हमरा सब के बारे में जो कोई आके कहने रही थी जे तोहर पुता फना मोटरसाइकिल पर घुमै छलै तब कते मिर्चाई लेके ए फनवा के बेटी गे सास के बेटी घर से निकल, तू सब एना ना गुल खेलत। आई अपन बेटी कहलकै ना तब बड़ा नीक भेलै, आ दोसर हम सब करते तब बड़ा खराब रहे। ये अपना सब देखलिए त बात के तोड़ क देलिए, आ ओहे जे दोसर कोई देखले रहते रहा आ बात जे उघार करते रहा तखन बुढ़बा की करते रहा? आय हाय अहाँ सब मुंह बंद करब कि ना करब? गेलू कि नहीं एतऽ से गेलू? हमरा कोई लेना देना है, चलू छोटकी तखन से बुढ़बा फड़फड़ाइ छलैया। जे भी बात रहते हमरा अपने पूछे पड़त अपना बेटी से, आखिर कौन बात सच है आ की झूठ है, सब बात पूछे पड़त अखन। हेलो। हाँ हेलो। हाँ कहाँ छी अहाँ? घर पर। अहाँ घर पर छियै? अहाँ कतऽ छी? हम तऽ घरे छियै। की कर रहल छी? कुछ नहीं, बस अहाँ के याद कर रहल छी। अच्छा। हाँ फोफी बाबू। हाँ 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 बाबू। केकरा से मोबाइल में बात कर रहल छी? मोबाइल में नहीं केकरो सा, उ कथी कहे सहेली छले फोन केने, कॉलेज के सहेली। अच्छा तो तू सहेली से बात कर छ नहीं? आ तोरा बारे में हम की सुनै छियौ? हमरा बारे में? हाँ बाबू हम कहाँ कुछ केलिए से हमरा बारे में सुनबा कुछ? झूठ बाजबे तू हमरा ना, झूठ बाजबे के? हम तोरा से किया झूठ बाजबू बाबू? हम तोरा से झूठ नहीं बाजै छियौ। एक my बाप अपना बाल बच्चा के लिए कते सपना देखे छै, आ वएह बाल बच्चा जब my बाप से झूठ बाजे लगतै, ओकरा ठका लगतै, तो my बाप के दिल पर की बीतै, की बीतै, कते बड़का ठेस पहुंचतै। बाबू एहन तो हम कुछो नहीं केलिए जैसे कि तोरा दिल पर ठेस पहुंचा, एहन कोई काज नहीं केलिए। अच्छा तू एहन कोनो काज नहीं केला, आ उ मोबाइल में जब फोटो देखलियौ से गलत चलाय। मोबाइल में? हाँ कौन मोबाइल? जा हमरा मोबाइल में सबूत छै। हाँ भौजी अहाँ के मोबाइल में? हाँ कौन सा? भौजी भौजी नहीं करू, अखन जे सबूत देखेब ना त पैर लग से जमीन खिसक जायत। सबूत? कौन सबूत की के लिए हमसे? हाँ अहाँ अपना बाबू के ठेक सकलिए है लेकिन भौजाई सबके नहीं। हम सब बुझे छलिए है कि अहाँ हमरा गाल नहीं लगा देबै, ताहि दुआरे हम सब मोबाइल में फोटो घीच लेलिए। मोबाइल में फोटो? कौन फोटो? केहन फोटो? केकर फोटो? अरे केकर फोटो? से देखियो। ई त वो फोटो छे जे कि मंगला के साथे मिले छले तखन के। अब देख के तो ठिकाना आयल। भाई हमरा से बात कर, तोरा मंगला से की चक्कर चल रहल छौ? किया से ओकरा से बार-बार तू मिले छी? बाबू जब तू बुझे गेल त सुन ल। हां मंगला से हम मिले छी किया कि हम ओकरा से प्यार करे छिए। हां ओकरे से प्यार करे छिए आ शादियो हम ओकरे से करबे, जिंदगी भर ओकरे साथे रहबे। वाह बेटी वाह। अरे हम तो सोचे चलू कि हमर बेटी अगर नादान या बच्चा या, लेकिन शायद हमरा ई पता नहीं चलल कि हमर बेटी जुआन भ गेल। की की सपना हम देखने चलो कि अपना बेटी के अपना मनपसंद वर खोज के शादी विवाह करब, और जब हमर बेटी अपने से फैसला लैया लेलकै, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टी में मिलाइए देलकै, तैमे तो हमर कोनो हक नहीं छै, बड़ी कोनो हक नहीं छै। अरे तू ओकरा से प्यार कथी देख के चली गे? कथी देख के? ओकर पर्सनैलिटी देख के, ओकर मोटरसाइकिल देख के? अरे उ तो एक नंबर के अथी छै, उ बाप के एकलौता बेटा छै, और वह एकलौता बेटा के फायदा उठा रहा छै। बाप से जोर जबरदस्ती कह के मोटरसाइकिल खरीदा लेलकै, मोबाइल खरीदा लेलकै, हर हमेशा लफुआ लफंगा जगह मोटरसाइकिल लऽ के बौआइत रहै छै। ओकरा तऽ तेल भरबै के तऽ औकाते नहि छै मोटरसाइकिल में, उ जे कि दोसर दोसर से पैसा मांगि मांगि के तेल भराबै छै आ तब घूमै छै। कुछो हो वैसा हमरा नहीं मतलब है, केहनो रहो ओकरा साथ नून रोटी किया नहीं खेबै, लेकिन हम शादी करबै तऽ ओकरे से, और तू सब देखैत रहि जगह। खलिए छोटकी? हाँ ये दीदी देखलिए। अपना सब जे किछ बजबै त बुढ़ौरा के झड़क उठतै। आ बेटी खरे खरे बुढ़बा के मुंह में करखा सौंप के चलि गेलै, अखन कहाँ बकार निकलै है, अक बक सब बंद भ गेलै बुढ़ौरा के। हाँ ये दीदी हमरा बुझ पड़ैया छविया निकल उड़हड़ जतै ये। छोड़ू अब बुढ़बा के बेटी उड़हड़तै त बुढ़बा जानतै, अपना सब के कोन लेना देना है। चलो। हे भगवान, सुबह लोग बेटी के गर्भे में मारे छै, आई जाकर हमरा पता चलल कि लोग बेटी के जन्म दै से किया डराय छै, किया कि यह दिन देखे के सामना करे पड़ते तई के चलते। लेकिन एक बात कान खोल के सुन ले बेटी, तू जे चाहे छी मंगला के साथे विवाह है, ई किना न भ सकै छौ। आई जन्म की सातो जन्म नहीं तोरा होय देबो, सातो जन्म नहीं होय देबो। माल हमर बाहरे में जा, तते बारिश होय छै आ से नहीं कहे ई सरवा कतौ चलि गेल हन, आ से नहीं कहे कोनो चाइक नहि रहल ओकरा, गन्ना के खाली में के दूध खाइ में रहल। बाप रे बाप, देखो देखो रे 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 के दिन। हां बाबू ना ना गाबै छी जा दे सरवा नहीं का की भेल बाबू? खाली देह पर फुटा दी रे, चश्मा आ जींस आ टी-शर्ट लगा के घुमैत रहै छी रे। हैं बाबू त की करिए? की करिए? आ जा के नहीं भेल घर के आयल, चाय के नहीं रहै छौ। या हमरा मार दब रहे कोन सरवा नहीं त मारा दरै छै, मारा दरै छै, खाली मोटरसाइकिल लगे टूर के नहीं रे। हैं तोरा कारण में के बकरी के बजे बेच के हम बजे वह मोटरसाइकिल किन देलियो से काम धाम पर दिया। बाबू एगो बेटा छियै त मोटरसाइकिल ले देबो, जे कहबा तोरा से शौक हमरा। हो रे सरवा, तू हमर बात मानै छै रे? हैं बात मानती त बजे तोरा की नाम क दितियो रे, से तो बखन तक रे तू हमर बात मानै छै। हैं त कथी करिया बताबा, कथी करिया? कथी न करियो तोरा करे त बुझले छौ, बकरी बेच के 6 महीना में के 4-4 गो बच्चा दै छलियै, से तू हटवा देले। हैं हमरा से राजन कह के थोटी दाबि के बैठ खाली हमरा चाही, दोसर के दक्षी खोजै छियै। कथी भ गेल? हैं खाली फुटा ने और बाप नहीं दे बेटा के मोटरसाइकिल नहीं दे मोबाइल। सरवा ने त या पर मुंह में लाठी खोटाय तो रे सरवा। हैं या बात पर देल जाइ छै रे। हैं सरवा ने त खाली बैठ के चोर मारा दे, छड़ी बाजी के रे रंगबाजी के ने जनाय रोड पे बा के कथी छोड़ मार कर छी तोरा त तू लफुआ जे त तू छे आखे कथी पेहरबो हर बने के अंदर रहै छै रे। हैं बाकी बाकी गेल तोड़ दऊ गैर के तोड़ बचे तू तोड़ दह आ गाड़ी के में थौआ थौआ की बुझ रहल छै बारे दुनालाल की भेलौ? आय की बुझै छियै अहाँ यौ? कथी भेलियो कथी? अपना आप के बड़का हिटलर छियै। कथी हिटलर हिटलर? आय हम नहि चाहै छी कि कोनो एहन बात होय जाहिमे दुनू गोटा के विवाद उठि जाय। अब की भेल छै? अरे यहाँ के गांव हमर गांव कोनो दूर नहि से छै। तऽ सतले छै घर। अरे बांध के ओहि कात हमर गांव या बांध के ई कात हाँ अहाँके गाँव से या। सबे करी। हम नहि चाहै छी कि एक दोसर के गांव से विवाद कोनो एहन नहि होय। की बात या बाजू ने पहिले बाजू ने की बात या? अरे की बात रहा? हाँ। अपना बेटा के समटबै कि नहि समटबै? कथी सैतबै कि नहि सैतबै अपना बेटा के? हमर बेटा में के सतले छै की बात छै? हाय हाय। बेसी लबर लबर नहि अहूँ करू। ने जादे लबर लबर बाजू। सोझा हम की बुझै बुझा छियै? देब हम। हाँ। अरे की अहाँ भेलै? बुझै छियै? यौ भेलै की? हाय तू तऽ चुपे रह, चुपे रह फेर तू। कहै छी अंगुरी हटा के बात करू, की भेलै बाजू, की बात? की भेलै? अपना बेटा के सैत लिअ आ नहि सैतबै हाँ। जाहि दिन पकड़ा देत चोट पर ताहि दिन सोझे बेटा के लहास गाँव में आबि। ए तकला ना, बता, जे- तकला सोचा अरे की पड़तै। केलहुँ से पहिले बहस बाजू केलहुँ। ना। की केलक से बाजू ने पहिले। की केलक? एते बड़का गलती कर रहल यऽ अहाँके बेटा, अहाँ बुझै छियै? बेटा के एगो मोटरसाइकिल दऽ देलियै आ कहै छै फुटानी झड़लै। बे, अपना बल पर देने छै मोटरसाइकिल, तो अहाँके बल पर नहि देने छी। है है। लाल बाबू कहै छी हम मुँह से बाजि रहल छी, ओतना बात के गौर कैल करू। ओहो गौर कैल करू, जाके दरवाजा पर के औरी नहि बचा करू। आइ की बुझै बुझै छियै? छी अहाँके बेटा हमरा बेटी के प्यार मोहब्बत के जाल में फंसा के जिंदगी बर्बाद कर रहल यऽ। अहाँके बेटी हमरा बेटा के जिंदगी के बर्बाद करे के चक्कर में। हाय हमर बेटी नहि केने यऽ, अहाँके बेटा जे केने है। अहाँके ना बुझै छियै यौ, चीज के देखै छियै बुझै छियै की करै छै से यौ। हाय हम हमरा जे यहाँ कहै लए एलियै हन से अपना बेटी के किया नहि कहले जे हमरा कहै लए एलियै हन? हाय हमर बेटी नादान छै, अखन बच्चा छै, उ कुछ नहि बुझै छै। हाँ, घुसबा में के किछु नहि बुझै छै, जमाइन के ठाढ़ होइ छै आ सब चीज बुझै छै यौ अखुनका युग में। हाय सही बात कहि रहल है, पहिले अपन टेंटर निहारू तकर बाद दोसर के कुछ कहै लए आइयो ककरो दरवाजा पर, बुझलियै ने? अपन बेटी के पहिले सही देलिया। हाय हम अपना बेटी के सहिते लेबै, लेकिन तू सम्हर जो। अहाँके बेटी बेटी सम्हरबे तऽ सोझे देखा देबो हम। जाना देखा दे। आब तऽ किछु नहि उखड़त यौ। हाय केना ने किछु अपना बेटी के बान्हि के राखू, हम नहि जाइ छी अहाँके बेटी के घर से बजाबल, अहाँके बेटी हमरा पास आबि अच्छा जाहि दिन पकड़ेबे बेटा ताहि दिन तोरा देखा देबो। चल जाओ अपन बेटी के सहित लिया। लहास गिरा देबो। अपना पहिले घर परिवार के सहित तकर बाद हमरा आयब। है सही बात छै रे। है उपरा दूरा पर चढ़ि के हमरा बेइज्जती के कऽ गेल से नीक लगलो तोरा? है बाबू बाज जल्दी। सही में हम ओकरा बेटी से प्यार करै छियै। अरे तोरी के बाप रे बाप, मन तऽ होइया सरवा के पाती प्रति सरवा प्यार हाथ के तोड़ के पैसा मोर सरवा। तू हमरा केतबो मारा केतबो पीटा, तू काटि के तू हमरा अलग किया नहि कऽ देबहा, लेकिन हम ओकरे से प्यार करै छियै, अरे ओकरे तोरी साथे के। रहबै, ओकरे से बियाह करबै। तू बाप देख रे लिअ। बाप, हमरा में के सपना छला के छो 5-6 लाख रुपया नगदी लेब आ धूमधाम से शादी करब, से सरवा में के दोसरे चक्कर में बैठ के घूमि रहल ये। 25 टा के किछु नहि बुझि रहल ये, दशा देलक जेहो 25 टा छला सेहो एहन बुझैती तू तऽ ओकरा हम कहियो ने मोटरसाइकिल कीन दितू। हेलो फोन किया नहि उठबै छलियै अहाँ या? किया नहि फोन उठबै छलियै हमर? किया बेर बेर फोन काटि दै छियै? किया नहि बात करै छियै हमरासँ? की भेल कुछ बजबै? कथी ला फोन उठाओ? अहाँके बाप हमरा दरवाजा पर आके कते बेइज्जती करक हमर बाबू के, हैं? कथी ला हम फोन उठाओ? हे भगवान, उमर अहाँ घर तक पहुँच गेल, एमहर हमर घर से निकलना मुश्किल है। की होते केना होते मतलब कुछ नहीं समझ में आवे है कि हम करू केना अहाँ से मिलबै केना बात होता है। अरे केलकै तऽ बाबू केलकै ने, अहाँ हमरा से नाराज किया छियै? नाराज कोना नहि रहबै? अहाँ एको बेर बाबू के कहलियै जे ओकरा घर पर किया जाइ छ? हैं? अहाँके की लगे है हम नहि कहने होबै? अरे हमर बात मानते तब ना, अतः हमरा घर से निकलना मुश्किल करते ना। अहाँ कहै छी बाबू के किया नहि कहलियै? देखू एना हम ज्यादा दिन नहि रहि सकै छी, हमरा ओते नहि होइत रहल अहाँ से मिलने बगैर, हमरा नहि नीक लगैया, ताहि दुआरे कहै छी कुछ करू, हमरा नहि रहैके है आब। अहीं बताउ की करू हम? की करू? हम तऽ कहब कि चलो दुनू गोटे भागि चलै छी। हाँ दुनू गोटे अपन भागि चलै छी घर से। कतऽ भागि के जेबै? अहाँ तऽ जनै छियै हम कमाइ खटाइ नहि छियै, हमरा पास एको गो रुपैआ नहि है, अहाँके लऽ के कतऽ जेबै? कथी अहाँके खुआएब? अरे कुछ करू लेकिन हमरा ल के चलू, हमरा नहीं रहे के आब घर, हमर दम घुटैया, नहीं रह सकब हम आब। सुनू, अगर जाए के है ना, हाँ, तो कुछ रुपया पैसा कुछ गहना जेवर अपन व्यवस्था कर लिया, एकर बाद दुनू आदमी निकल चलै छी हमेशा हमेशा के लिए। लेकिन हमरा पास तो रुपया पैसा नहीं छे, गहनो जेवर कोनो नहीं छे, भौजी वाला गहना जेवर छे घर में। भाभिये वाला ल लिया ना, कथी हेतै, जते गहना जेवर है सबटा ल लिया, रुपया पैसा कुछ ल लिया, आ चलू दुनू आदमी दिल्ली वाला गाड़ी पकड़ी के दुनू आदमी दिल्ली के लिए रवाना भ जाओ हमेशा हमेशा के लिए। ई सही छे, सही कहलिए यहाँ। हम भौजी वाला सबटा घर गहना सब ल के आ पैसा रुपया ल के आबै छी। कहू कतऽ आबै के छे, कतऽ? हो गांव से निकल के एक पेरिया वाला रोड तै ला। हां, बारिशो भ रहल है, आराम से आप होशियारी से आप देखै छी कते बारिश भ रहल है। अच्छा ठीक छे, फोन राखू, हम जल्दी से जल्दी घर से निकल के कोशिश कर छी। ठीक ठीक छे। हे भगवान, हम जाके कहीं मन हल्का बुझाए के बात भ गेल, लेकिन फिर भी बात तो भ गेलै और हमरा अब एहि घर में नहीं रहे के है। कहू ना कह हमरा एहि घर से रुपया पैसा गहना जेवर लऽ कऽ हाँ निकले के, हाँ भागि जाइ छी हम, मंगला के साथे चलि जाइ छी, जिंदगी में घुरि कऽ कहियो नहीं घर में हेबै, कहियो नहीं। देखो, है बहुत विश्वास के साथ हम घर से निकल रहा, यहाँ के अहाँ पे हम खुद से भी ज्यादा भरोसा करे छी, तही दुआरे अपन घर परिवार ई गांव समाज सबके छोड़ कर अहाँ लोग के पास एलो, अहाँ के साथ देलो। बस अहाँ कहियो हमरा धोखा नहीं दे, कहियो हमर हाथ नहीं छोड़ब, जिंदगी भर आब अहिना हमर हाथ पकड़ के राखब, जीवन भर हमर साथ दे। किया कि अब तो अहाँ के पता ना, अहाँ के अलावा हमर एहि दुनिया में कोई नहीं, सबके छोड़ कर जा रहा छी ऐसे और अभी से सब कुछ हमर अहाँ छी, हमर पूरा संसार छी, अहाँ पूरा दुनिया छी। तै दुआरे कहियो धोखा दे के बारे में सोचबो नहीं करब और हमरा छोड़े के बारे में। केहन बात करै छी अहाँ, आँय? ई सब कहानी तऽ फिल्म में होइ छै, हकीकत में तऽ बस सिर्फ अहाँ से प्यार करै छी, अहाँ से करिते रहब। और वादा के की बात करै छी, 7 जन्म जन्म तक साथ रहबै दुनू गोटा साथ में। हाँ पक्का, हमरा दुनू गोटा के कोई न लग सके। सुनो, ऐसे पहले कि अपना सबके कोई देख ले, चलो या तो सब निकलो। से बात तऽ ठीके कहै छै। चलू। लेकिन एगो बात, अपना सब जेबे कहाँ? अरे जेबे कतऽ, जतऽ अपना गाँव घर के कोई नहीं होय, अपना गाँव समाज के कोई नहीं होय, ओते पर चलब आ दुनू गोटा ओते पर रहब। ठीक ठीक छै, चल जल्दी चल। या छोटकी या या दीदी, या छोटकी या, हम लूट गेली, बर्बाद भ गेली या। दीदी पहले यहाँ कहू तो माँ के कोई हम तो लूट गेली, बर्बाद हो गेली है। अहाँके कोई के की मतलब है? आगे कोई की मतलब है? ये घर में हमरा एको गो ने पायल है, 5000 रुपया रखने चले, एको गो रुपया नहीं है। ये दीदी के दैया के दैया, ओहे हाल त हमरा है ये। ये सबटा गहना गुड़िया कुछ नहीं हमरा बक्सा में है, बक्सा सबटा खाली है ये। भगवान ये दीदी या कनका देला मंदिर नहीं गेले कि सब कुछ चोरी हो गेले घर में से। कोन बाप लगल मंदिर गेली पूजा करेला भगवान के, आ जब तक भगवान के पूजा क के ली तब तक घर में से सबटा गहना गुड़िया हमर के ल गेल के दैया के दैया। ये दीदी आय तो फोफी तो आई है? फोफी नहीं है। नहीं ये छोटकी कहलो यहाँ के घर में जे फोफी कपड़ा लत्ता रखले छले से देख के त घरे में है कि ल के चल गेला गदैया गदैया। या कोना बात जे हम बुढ़ौरा के कहै छियै त बुढ़ौरा हमर बात के विश्वास नहीं करत रहै है, कहै मौगी से झूठे बाजै है गदैया गदैया। दीदी ये कपड़ा लत्ता नहीं है, ये कपड़ा लत्ता नहीं है। नहीं ये दीदी या बाप गाना के हमरा में गाना बिना जे मरि गेलै, बाबूजी जे मरि गेलै से यहाँ के सही बात छै। के मरि गेलै? आँय, हिनका जे कोनो बात हम कहै छियनि तऽ कहै छथिन हमर पुतौआ सब खराब है। अखन हमर सबके घर में से गहना गुड़िया सबटा लूटि के लऽ गेलनि हिनकर बेटी। हम कहले हमर बेटी गहना गुड़िया सब लूटि के लऽ के चलि गेल। हाँ बाबूजी एको गो गहना नहीं है बेटी में, हमरा सबके न पैसा कौड़ी है, हमर पायल छल मन टीका छल टीका छल, एको गो कुछो नहीं है का। बता भऽ गेलहुँ अहाँ सब। आँय, हमर बेटी किया गहना गुड़िया घर से लऽ के भागि गेल? हमसे बता भऽ गेल एकटा हक सुनी कहै छनि बना के देबै ला से तऽ हिनका उपाय नहि छनि। आउ जेहो गहना गुड़िया छलै सेहो लुटवा देलखिन बेटी के, कहि के गे फोफी गे के लगबे कर से कहै छली ना दीदी के या अरे यहाँ भाग जातै उ लेके भाग लेना सब गहना गुड़िया, हम तो बर्बाद हो गेली हम सब। बाप रे बाप की बात बाजि रहल छी? हमर बेटी एहन काज कहिया ने सकैया। एहन काज नहि करतै तऽ की पुतौआ सब एहन काज करतनि? हिनकर बेटी उड़हरि गेलनि। हाँ हमर सबके बात के विश्वास करती। भगवान ई की हम सुनि रहल छी, की सुनि रहल छी? आँय, आखिर जे बात के डर छल कहीं उएह बात तऽ नहि भऽ गेलै? उएह बात नहि भऽ गेलै। एकटा दिन कहलियनि बेटी के साइड के रखथिन, नहि बेटी के कॉलेज पढ़ेबै, बेटी के इंजीनियर बनेबै, कलेक्टर बनेबै, बनि गेलन न सबटा कारी पोति के चलि गेलन, चलि गेलन कारी पोति के। दीदी हमर सब कुछ बर्बाद होइए गेल। गे बेटी गे बेटी ये तू कौन जान काज कर देला गे? इज्जत प्रतिष्ठा बारे में एको बेर ख्याल नहीं रखले कि बाप के मान मर्यादा मिट्टी में मिला के तू चल गेले। की सपना देखने चला बेटी के राज मैच के अपना पसंद से विवाह करब, से देखा कोने गलती कऽ देलकै, कोन गलती कऽ देलकै? सर वो देखिए लाश, इसी के बारे में गांव वाले लोग इन्फॉर्म किए थे सर। चलो चल के देखते हैं। आइए सर। पांडे जी, जी सर, इस लड़की का सांस अभी चल रहा है। जी जी। एक काम करते हैं, दोनों आदमी कहीं नजदीकी अस्पताल में ले जाके और कोई अच्छे डॉक्टर से इसको इलाज करवाते हैं जी। और जब इसको होश आ जाएगा ना तब तब इससे पूछेंगे कि इसका ये हाल किसने किया है। सही बोले सर। चलिए उठाइए सर इनको, उठाइए, पकड़िए। हे भगवान, 6 महीना बीत गए हमर बेटी के घर से निकलला, कहाँ गेलै नहीं गेलै, कोन हाल में हेतै नहीं हेतै, फोनो त्यार नहीं करैया हमर बेटी की कतऽ या नहीं है, कोनो था पता नहीं चलि रहल यऽ हमरा बेटी के, कोनो था पता नहीं। दिन राति रात ताकत रहै छी अपना बेटी के कि आइ एतै काल्हि एतै, लेकिन कोनो थाहे पता नहीं चलि रहल यऽ हमरा बेटी के। आखिर कोन हाल में हैत हमर बेटी से नहीं कही, कोन हाल में हैत। चिंता से हम मरि रहल छी, चिंता से मरि रहल छी। हमर बेटी कतऽ चलि गेल नहीं चलि गेल कोनो पता नहीं चलि रहल यऽ। आखिर हमर बेटी कहिया आयत नहीं आयत से नहीं कहे। ये छटकी। हाँ ये दीदी कहलो छौरी जे 6 महीना से फरार भेल है से अखन तक नहीं अयलै है। आइए दीदी त नहीं अयतै त अपन सबके गहना त पानी में चलि गेलै। ये गहना केना पानी में जैतै? आय फिर एगो महाभारत होतै एहि घर में, समझलिए ना? घर पे है कोई? पुलिस दरोगा की करला चले ले ये छटकी ने कहली। हां पुलिस दरोगा के लाले अपना घर पर। ये बोले चुनालाल जी घर यही है? हाँ दरोगा साहब, चुनालाल के घर यहाँ है। कैसे हैं आप लोग सब? आपका घर का मेंबर लापता है और एक बार भी पुलिस को इन्फॉर्म नहीं किए, कैसे लोग हैं आप सब? पुलिस के केना सब बात मालूम चल गेलै ये। है कथी बात है? हमरा घर में कहाँ कोई लापता छी जब अहाँ के हम फॉर्म करू, अच्छा रिपोर्ट लिखाऊ। हां से है दिखाएंगे तब पता चलेगा आपको। अच्छा तो ये घर से कोई लापता नहीं है। अगर लापता नहीं है तो ये कौन है? पंडित जी बच्चा को लेके आइए। जी सर लाते हैं, अभी पता चल जाएगा तुम लोगों को। की जाने के लिए ये देखो ये दाई गे दाई, ये छोटकी की दीदी छौरी 6 महीना पर कतौ से अयलै ये? ये देखे हमरा ये मुंह कान तो पूरा फुरवा के आयल है। क्या ये तुम्हारे घर के मेंबर नहीं है? नहीं पहचानती तुम दोनों इसको? पहचानते हैं सर। तो ऐसा ही ननद है तो इतना दिन से गायब है तो एक बार भी तुमको जिम्मेवारी नहीं हुआ कि थाना पर जाके इन्फॉर्म करे? हाँ आगे घर का गार्जियन कहाँ है? अथी के हल्ला भऽ रहल छै अंगना में पुलिस। चुनालाल जी अभी हैं? दाई बेटी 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 के बेटी के कहाँ चल गई छला तू? कहाँ छोड़ के चल गई छला? एको बेर तू फोन ध्यान नहीं केला बाबू हमर तोरा चिंता से हम हमने मरे चला दिन रात रात कहीं चला। लेकिन लेकिन दाई ये सब कौन, ये सब कोना भेलो? बेटी बता ना दाई। ई सब कोना भेलो बेटी पता ना हमरा तू। अरे उनसे क्या पूछते हैं आप, हमसे पूछे हम बताते हैं। अरे आपकी बेटी तो बहुत बुरा अवस्था में पड़ी हुई थी, तो शुक्र मनाइए गांव वाले को, उन्होंने हम लोगों को फोन करके इन्फॉर्म किए कि आइए सर यहाँ पे एक रास्ते पे एक लड़की का लाश पड़ा हुआ है, अगर देख जाइए। हम सब वहाँ पे गए तो देखे सही में है लाश, मगर नज़दीक में जाकर चेक किया तो नब्ज और सांसें चल रही थी। फटाक से उठाए और नज़दीकी अस्पताल में जाकर इलाज करवाएं, और फिर जाकर जब इसको होश आया तो सारा कहानी हम लोगों को बताएं। हम लोगों को सुन के तो दंगी आ गए हम लोग सब। बेटी बेटी बता ना ई सब तोरा कोना भेलो, कोना भेलो बेटी बता ना तू हमरा, तोहर बाप छियै नहीं बतेबी तू। बाबू बाबू आइ कल के जे बाल बच्चा है ना, वो ककरो मतार बाप के कोनो भी बात मान ले तैयार नहीं रहे। वह गलती हम के लिए तू सब हमरा बेर बेर समझावत रहा, लाख मना केला कि बेटी तू यार कोनो गलत कदम नहीं उठाबे, जैसे कि तोरा बाद में पछतावा के अलावा कुछ न मिलो। लेकिन फिर भी बाबू तोहर बात काट के हम वह के लिए अपन मन के मर्जी जेकरा साथे भेले एकरा साथे भाग गेलिए। लेकिन ओकरा से प्यार करे चली बाबू हम, तही दुआरे हम विश्वास के लिए, लेकिन हमार विश्वास के साथ विश्वासघात केला, हमरा सिर्फ और सिर्फ इस्तेमाल केला, यूज केला। बाबू कितना बड़ा गलती करती हो तुम लोग सब, हाँ? जब तक का गहना गुड़िया वाला पैसा ओकरा पास रहले सबटा गहना गुड़िया बेच देलकै, जब तक पैसा रहले तब तक खेलिए पिलिए रूम लग रहलिए, जब पैसा खत्म भेले हमरा घर के जोत अपन घर से ला, कौन में अपन घर अइती हम, जे बाप भाई हो जाए गांव समाज के छोड़ के गेल छी वही गांव में केना अइतिए। मना के लिए हम वह बात के कारण हमरा रोज रोज मारे चल पीटे चल खाए पिए ला नहीं दे छल। और एतबा तक कि जब लास्ट में कहली कि ना कते दिन रहे हमरा से शादी करू, ढंग के कोनो काम काज करू, तो बाबू उ तो हमर जान ले पर तुल गेले। कोना कोना के बता से अपन जान बचा के हम भगली, कोना कोना का। हे भगवान, हे भगवान। देखो तुम लोग सब गार्जियन के बात नहीं मानती हो, इसलिए आज ये दिन देखना पड़ गया तुम लोगों को। अगर गार्जियन कुछ भी बात समझाते हैं तो अच्छे के लिए समझाते हैं, और फिर भी तुम लोग सब गार्जियन के बात काट के बाहर निकलती हो, भाग जाती हो। अरे लड़का कुछ बात क्या तुमको लोगों को कह देता है, प्यार से बोल देता है, उसके बाद में आ जाती हो। हाँ, अरे जो गार्जियन तुमको पैदा किया, जन्म दिया, पढ़ाया लिखाया, तुम लोग उसको बात नहीं मानती हो। कैसे हो तुम लोग औलाद, हाँ कैसी हो? धिक्कार है तुम लोग सब पर, गलती करती हो तुम लोग सब और पड़ता है पूरा समाज पर। ऐसा गलती दोबारा दोबारा मत करना। अब हुआ तो हुआ, अब सुधर जाओ। ठेस लगता है तो अकल खुलता है इंसान को, ठेस लगा ना, अब सुधर जाओ, कभी गलती ऐसा मत करना। बाबू बहुत बहुत धन्यवाद आपके, जे यहाँ हमरा बेटी के यहाँ तक पहुँचा दिला। कोई बात नहीं, अरे धन्यवाद के किस काम बात की है, अरे हम कानून है ही इसीलिए, हम लोगों का इसीलिए ही बहाली किया गया है कि कहीं पे जुलूम हो, कहीं पे कुछ हो, जाके वहाँ पर देखें। हम नहीं देखें तो कौन देखेगा। जी चलिए सर, पंडित जी चलिए चलिए। बाबू बाबू लेकिन जे गलती हम के लिए से चलिए हमरा माफ कर दो, चलो माफ कर दो बाबू। हाँ के बाद भी हम कोई गलती नहीं करबो, कहियो तो हर बात नहीं कटबो, कहियो नहीं तो हर बात करबो। किया कि जे भी बाल बच्चा अपन माँ बाप की बात कट के कहीं कुछ करे छे तो ओकरा पछतावा के अलावा और कुछ नहीं मिले छे बाबू, कुछ नहीं मिले छे। देख ले लिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख ले लिए। एक बाल बच्चा के लेल my बाप कते सपना देखे छै कि अपना बाल बच्चा के पढ़ा लिखा के शादी विवाह अपना पसंद से करब, धूमधाम से करब। और वह बाल बच्चा जब यहाँ कदम उठा देते तो my बाप के ऊपर की बीते, की बीते, अहें सब कहियो तो। देखलिए हमर बेटी दोसर लड़का से प्यार मोहब्बत करे छले, ओकरा साथे एतऽ तक भेलै कि भागि गेलै। की भेलै फायदा? कुछ फायदा भेलै? जब तक पाइ कौड़ी एतऽ से लऽ के गेल छलै तब तक खेलकै पीलकै, रूम लऽ के रहलै। जब शादी विवाह के बात एलै तऽ देखलियै हमरा बेटी के की दशा केलकै, की हाल केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि उठायब। अरे जे my बाप कहे उएह बात के पालन करब, आ my बाप के बात काटि के अगर घर से चलि जेबै तऽ इएह हाल नहि शायद अहाँ सबके देखे पड़े।